हनुमान नगर कंकाली नगरपालिका वार्ड नंबर 10 मे टालमे आगि लगल रहै। गुरुचरण खांग आ रामसेवक खांगके टालमे लगल रहै से कहै छै। केना छै, मिझा गेलै हौ? सम्हरि गेलै। केना केना छै अंकल जी, केना केना बचि गेलै? गाड़ी। चलैवला पछुआ ले। केना छै भाईजी, केना के भेलै? करतै तब हेतै कि नहि लोकके। केना भेलै घटना? घटना की हेतै, एकटा लड़का रहै, ओ दारू पी कऽ फिरान रहै। ओ एना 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 करैत रहै तऽ हमहूँ दरवाजा पर खड़ा रहियै, देख कऽ चलि आबैत रहै। ओकरा शरीफमे मिललै, एना से आगि लगबै चलि गेलै। तऽ चिन्हलियै ने के रहै छै? हँ, ओकरा पकड़लकै तऽ फेर ओ कहै छै नहि, ओकरा संग तलाशे लकै ओ लड़काके तऽ सलाइ तलाइ कहै छै नहि छै, तऽ ओ फेक देलकै आ जब ओन्ने हल्ला उठलै तऽ ओ लगलै ओन्ने भागै लए, तऽ थोड़ा सा ओकरा पकड़ि पड़लै। बात नहि छै, बात ई छै एकरा बाटो रास्तामे। केना छै, केना कते बचलै, केना भेलै? नहि बचल तऽ पूरे आब बचि गेलै, बुझै छै मतलब। तऽ अपने सब समये पर एलियै की करी? आबि गेलै, समय आबि गेलै, नियंत्रणमे आबि गेलै। आबैमे टाइम नहि लागै छै हमरा सबके, की खबर लेके होबाक चाही, की खबर भए जेतै तऽ टाइम नहि लागै छै। आ खबर कनि लेट छै तऽ तब जे कहबऽ जे मतलब जे लेट से लेतै तऽ मुश्किल बना बात।